नमस्ते नमस्कार। अखन अहाँ सब देख रहल छी डमरू ब्लॉग और डमरू ब्लॉग के संग हम छी डमरू, हम छी अर्जुन। और चलो हमरा सबके भिन्न सीरियल के शूटिंग केना होइ है से अहाँ सबक समक्ष ब्लॉग में देखबै, तो शुरू से लऽ कऽ अंत तक देखबै तखने बुझबै की रे, ओना कुछो नहीं बुझब। हाँ तो चलू ब्लॉग के और भिन्न सीरियल के शूटिंग के स्टार्ट करै छी। और भिन्न सीरियल देखब तो जाउ Roopchan official lovely official search मारू, हाँ नेट खर्च करू आ सर्च करू जाउ। हाँ अपने सब हमरा सबके सपोर्ट करू और हमरा सबके सीरियल जे रूपचन ऑफिशियल यूट्यूब चैनल है गाइस, अहाँ सब जाओ और सीधे आगे लगा दिए, अहाँ सब जाओ। देखियो गाइस ऊँट जी का मुँह लगे गाइस। कथी के तरकारी है? कोबी के, बैगन के। बैगन नहीं खाए है, कोबी नहीं खाए है डमरू जानती। आ कथी के है मिरचाई खाइ छी हम, छुच्छे मिरचाई रे हरन सब रे। ए हरन हमरा धनिया के चटनी आलू के चटनी बड़ चिकन लगे। निक लगे। आ तोरा कथी निक लगे? हमरा दालि आ भात आ सजमनि के तरकारी होई है। ए आ तोरा कथी निक लगे रे? आय तोरा? हमरा ओनली आलू। कथी ई तरकारी त मालो जाल नहीं खाइ छै अब। अहाँ बेसी बुझै छी माने जान छी। हाय गाइस देखियो सुखटीपुर वाली मुंह दूसी है तनाहिते अर्जुन के देखियो और काकी के देखियो, जनकपुर वाली काकी के अहाँ सब देखियो। बुढ़िया के कथू जे बना के देबै, कोबिये बना के देबै त कहती तोरा हाथ के कोबी हमरा नीके नहीं लगैया, भुजाइले नहीं रहै ई कोबी। कोबी के लोग कथी गला देती पूरा। सीम सीम खाइ नहीं है। कहे बोलू एते टका पिलवा रहै ये बोलू केना एक्शन कहे हे बोलू सीम में कहाँ रहै एते टका पिलवा रहै है। नहीं रहबै आ वहाँ के नंबर हमरा लग है ना, हम तुरंत फोन कर देब, अपना सब तुरंत निकल जाब घूमा फिरा लागी। हाँ हाँ हम ही चलि आयब, नहीं तऽ नहीं चलि आयब। तो होती आ हम नगर में कुछो नहीं कहैत रही, हमरा कहैत रही मौगी तोरा जे जे मन से से कह। अरे तो उषा कथी कहत? तो अखनी अहाँ कोन काम से आयल छलियै? नहीं कहत, ओहने अहाँ से मिलेला ओहने मन नहीं लगै छलै। तऽ होते आब जाओ, हमरा खानो बनबऽ पड़तै, नहीं तऽ अयती तऽ कहती खाय ला नहीं है बोलू। होते होते आइ सुखटीपुर वाली के कुछो नहीं कहबै तऽ कथी कहबै, छाड़ा मरला के फोटो घीच दै है आ हमरा नहीं घीच दै है। कहिया उपाय होतै? तऽ चोटे पर मोट चाही तोरो। हाँ कपड़ा किन लिया नहीं तो चट्टे सिएबे तब ना पहरबै। एम की कपड़ा सी लिया और किन लिया पोरका। एम की कपड़ा सिलना पोरका सिया के पहनबा केना एक्शन? एम की कपड़ा किन लिया पोरका सिया के पहरबै। नहीं पहर, उघारे रह। है तोरा में हम नहीं सकै छी, तोरा जे मन हो से कर, हम अपन सुतै छी। केना एक्शन? नहीं पहर, हम तोरा में नहीं सकै छी, तू अपन जे मन से कर। ई ढौआ लेके तऽ ले आ, नहीं तऽ एहि रह दे। तू गेल हो ने हाँ जनकपुर तऽ सुखटीपुर वाली कहै छल हाँ डमरू कहाँ है? तऽ हम कहलियै कि नहीं था अभी देखले नहीं बाजार गेल छलै कहाँ अयलै कहबै कपार फूटि गेलै जनकपुर गेलै के कहत। तऽ हम कहलियै ओकरे खानदानमे कोनो बच्चाके तब दाइ गेल तऽ कहलकै आइयो माय ओकरे खाली पटवा नहि ओ बाजे ना आइ एकटे मात्र तऽ कहै छियौ, पूछि लियौ दाइ से।